चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम। हाँ भैया लंबोदर, एगो पत्रिका में आई देखले छली, तू पढ़ला हा? पत्रिका त हम पढ़ने छल, लेकिन ओमे बहुते समाचार सब रहले हो। ए एकटा रहली अनमीन वाला। हाँ अनमीन वाला त रहले, देखलिए अखनी देश के ताजा समाचार है ना। ताजा समाचार में भी हाईलाइटेड समाचार में तो देखलिए ओमे बहुते रहले पत्रिका में के बारे में लिखल ना। माओवादी कहे है कि अनमीन के राखे पड़ते। हाँ सुनै छी जे आब 5-7 दिन के टाइम है अनमीन के रहे के ना। शांति प्रक्रिया पूरा नहीं भेलै अखनी। शांति प्रक्रिया पूरा करे के लेल की कहै छै अनमीन के राखे पड़ते। आ सरकारवादी दल सब जते है उ सब कहे है जे भाई अनमीन के आब जरूरीये न है। तो जरूरीये न है बोलो, आब कथी शांति प्रक्रिया करते, एते दिन से शांति प्रक्रिया में छीते छले आ तैयो देश शांति नहीं न भेले हो। एते दिन त शांति प्रक्रिया में छले, प्रक्रिया हां दूर दूर क्रिया में। हां की कहलो शांति प्रक्रिया छले, आब शांति प्रक्रिया होतै, प्रक्रिया होतै से बात है। आब देखो अनमीनो ई बात कहै छै। हां अनमीन तोरा हम पढ़ने छली ओइ में पत्रिका में नहीं रहली। हां जे कहने छली ओइ में जे बोलू हम सब जगह कहूँ चल जबै तो बोलू देश में अवश्य बोलू एन उथल पुथल होती से चेतावनी कह के लिखल छलै। वो तोरा संयुक्त राष्ट्र संघ के की कहै छै कि कोन समिति होइ छै, सुरक्षा समिति की कोन समिति होइ है बुझला। हां ओइ में कानून वाले अपन रिपोर्ट पेश कैले के ई नेपाल की अनमीन अनमीन के बुझला उ कथी नाम है ओकर, सुरक्षा परिषद नहीं कहलियो। हाँ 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 वो अथी के संयुक्त राष्ट्र संघ के सुरक्षा परिषद में अनमीन के जो प्रमुख है ना के आईएन के प्रमुख। हाँ कॉरिन लेन ग्रेन की कथी कहे हो, कॉरिन लेन ग्रेन। हाँ ओहे नाम कॉरिन लेन ग्रेन ना। अब नामो के हमरा सबके कहबो न करे नाम है से अपना सबके तो जीवो पर नहीं आबै छै ना। तो उ जे है से कान अपन अंतिम रिपोर्ट पेश कलकै। आब तो जाके बेर न भेलै हो। अपन अंतिम नेपाल संबंधी रिपोर्ट पूरा पठेलकै। हां ओइ में पेश कलकै कॉरिन लेन ग्रेन कहै छी कथी से बुझला। आ उ कहलकै चेतावनी देलकै जे हम चलि जेबै तो शांति प्रक्रिया सफल भ जेतै देश के। आब की जाने गेलियै आब केना होती नहीं होती, लेकिन एन के नेता सब कहै छै जे सब हम सब आब अपने कऽ लेब। अही के बारे में तीनू दल कहने बैठल छलै बुझलो, शीर्ष नेता सब ओहि में के। हाँ हाँ तो बोलू अनमीन जे बोलू चलि जेतै अनुपस्थिति में बोलू की होती नहीं होतै, ताहि के लेल एकटा बोलू वैकल्पिक संयंत्र बनाओल जायत बोलू कहि के से सब कान पारित केने छलै। तो वही में कांग्रेस कान कहलकै जे ओकर जरूरी नहीं कैला बोलू अथी होती कहि के, तो वही में सब बैठ के बातचीत भेल रहल। कहै छै नहीं बनाबी पड़तै, जे के कारण से लड़ाकू सब जे सेना सब माओवादी के तो ओकरा लेल तो कोनो विशेष अथी होबे पड़ले ने। हाँ तो वही बात पे सब छलफल कइने छलै बुझलो। त एहि में माओवादी कान कहै छै न से बोलू अनमीन के रही के चाही कहि के, आ फेर की केना है जेठ 14 गते तक रह के चाही कहि के एकटा ओहि में समाचार में पढ़ने छलै। 14 गते संविधान के डेट रखले है ना, संविधान बनावे बनती उनके तो नहीं बुझाय, बनती त नहीं बनावे के मन तो केकरो है नहीं। बनावे के मन रहितै तो हम तू एक बेर कहले रह याद है, संविधान बनावे के मन होता है तो आधा घंटा में बन आधा घंटा में बन जतै। आ लेकिन नहीं होती बनावे के तो 10 बरस नहीं बनतै, एकरा बनावे के मने न है नहीं बुझल। एहि दुआरे संविधान जहिया बारे तक नहीं बनतै तो उ अखनी त डेट है अंतिम डेट 14 गते ने जेठ तहिया तक राखे के बात करी है। हाँ तो वही में माओवादी कान अनुरोध केने छलै जे जेठ 14 गते तक कमती में रहक चाही। तो अनमीन वाला रिपोर्ट में पढ़ले छल नहीं, रिपोर्ट हम ठीक से बुझाय नहीं पढ़ली कि केना ओहि में कहाँ कहले है उ पत्रिका में छली लिखल बुझल जो की कहे रहले हम जे चलि जेबै तो देश में राष्ट्रपति शासन लागि सकै छै, तेहनो बात कहलकै। शांति प्रक्रिया भंग भ जेतै है ना, असफल भ जेतै तो राष्ट्रपति शासन लागि सकै है या जन विद्रोहो भ सकै है न बुझल, या एहि देश में कुओ भ सकै है। कू के मतलब बुझ, कू के मतलब तो नहीं बुझलियो, ओहिमे नहीं रहली देले मतलब, लेकिन हमरा जेना बुझाइए कथी कथी कू के मतलब सुनी छलियै जे सेना सब अपना हाथ में कब्जा न कलै छै। हां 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 उ पहले सुनित होबो जे पाकिस्तान में कू भ गेलियै तो फला जगह कू भ गेलियै जहां सब सैनिक शासन करे है। हां तो ओकरे हमरा बुझाय कू कहले होती की ए यानी कि सैनिक शासन लागि जाइ छै चाहे सेना सब जे कब्जा कऽ लै छै तकरा दे कहै छौ ओकरे कहले होती, चाहे राष्ट्रपति शासन लागि गेलै। हां तो उहे बात कहै छलियै तो कू भ सकै है यानी कि कब्जा में। हां तो कब्जा कऽ लेतै। हां हां कू के मतलब कब्जा करनाइ भेलै। हां तो कू भ जेतै या जन विद्रोह होतै, जनता सब विद्रोह कर देतै या राष्ट्रपति शासन मतलब एहन बात सब रहली अपना रिपोर्ट में कहले बुझलो, जैसे कि लोग के डरान आवे के लेल धमकावे के भऽ सके ओकरा भिनिक होती लागल तै पर उ बजलै की। ओ अनमीन तऽ सब या तऽ ओकरा रहऽ के मन होते, ओकरा एहन गेला के बाद ओकरा घाटा होते, ताहि दुआरे कहूँ कहै होती कि हमरा तऽ बुझाइए कथी ओकरा रहे के मन तऽ हेबे करे, नहीं रहे के मन रहितै एहन बात कला कहितै। सरकार कहै छै तू चलि जो, आ कहै छै हम चलि जेबौ तऽ तोरा शान्तिये नहि रहतौ, नहि रहतौ तऽ केना होतै? रहे के मन नहि भेलै। एक दोसर बात, अनमीन के काम छलैया सबके मिलावे के, शांति प्रक्रिया मिलावे, लेकिन हम तऽ देखलियै हो एहि देश में अनमीन जहिया से अलै ह तहिया से सब पार्टी में अनमने शुरू भऽ गेलै, अनमने शुरू भऽ गेलै, केकरो से केकरो विचार नहि मिले लगलै, फूट फाट ज्यादा होय लगलै, सेहो बात भेलै। अनमीन जे अलै रह तऽ अनमीन जे कहै है बुझल जे की कहै छी कि जे ई एगो पार्टी कहै राखऽ पड़तै, औरो पार्टी कहै नहि राखऽ पड़तै, कथी ला ने कहै से पहिले के बात तू याद करा, कांग्रेस एम सब कथी कहे कथी जे अनमीन भऽ गेलै माओवादी के प्रवक्ता नहि कहले, ओकर समर्थन में करे के तो ओहिमे निकल रहा है, समर्थन करे है, प्रवक्ता के कार्य करे है, निकल रहा। तो हमरा बुझाइया ई सब पार्टी के मिला के नहीं राखे सकलै तब ने एहन बात सब अलै हो। मानला अगर शांतिये प्रक्रिया में अलै चाहे कुछो के लेल अनमीन अलै, मानला एते एते दिन संविधान के अथी चुनाव भऽ गेलै आ तैयो अभी तक लोग कुछो नहीं लिखल, तो ओकरा तऽ मेन फोकस पहिने करक चाही ने हो। अभी एते दिन से अनमीन जे है देश में अखनी तक कोन शांति प्रक्रिया पूरा भेलै? कथू नहीं भेलै, कहाँ कथू भेलै? अब शांति प्रक्रिया कते दिन तक, कते बरस तक अनमीन के रखती तो शांति प्रक्रिया पूरा होती, ओहो बात क्लियर नहीं भऽ रहल है। अब जै के लागी भैया अनमीन आयल है अपना सबके देश में, मानला शांति प्रक्रिया के लिए है कि ना, तो ओकरा तहिये से पूरा सोचक चाही ने, सब नेता के मिला के राखक चाही है कि नहीं, सबके देश विकास में जोर देबाक चाही है कि नहीं, सबके केना शांति होते, संविधान समय पर केना लिखते, सब जनता के हक अधिकार केना मिलते, तै पर ओकरा सबके विशेष फोकस करके सबके अथी मिला के राखक चाही ने हो। हम कहलियो जे ई सब कहै नहीं रखबै ने, उ सब कहै रखबै ने, राखक चाही। एगो पक्ष कहै छै राखक चाही अनमीन के, एगो कहै छै नहीं राखक चाही, तऽ ठीक है, तऽ अनमीन कते दिन रहक चाही, कते दिन रहक चाही जते में पूरा देश के कल्याण होय। अब ई बात अनमीनो के क्लियर करब, एते दिन में हम तोहर शांति प्रक्रिया पूरा कर देबो, पूरा कर देबो। अभी जिंदगी भरि रह शांतिये प्रक्रिया के नाम में दोसर देश के आदमी सबके रखतै तब तो नहीं ठीक बात नहीं, ओहो क्लियर होके चाही ना जे भाई शांति प्रक्रिया, हम तू अपना में मिलल रहबा, भाई भाई में मेल रहतै तऽ पंच के कला जरूरी हो, कोनो जरूरी पंच के हमरा तोरा स्वार्थ नहीं हो। हम दुनू अभी भाई की कहै छियै घरे के लागि मरै छी, देशे के लागि मरै छी, सब तऽ देशे के लागि ने कार्य करे चाहे, देशे के लागि हम तू कार्य करे चाहे छा तऽ पंच के कोन जरूरी, पंच के कोन जरूरी, अपने में अपने मिला लेब ने, अपना में विवाद हो, अपना में स्वार्थ हो एक दोसर के, तब पंच के राखी पड़तो, पंच के जरूरी तो तोरा पड़बे करतो। तोही दुआरे कहै है हो अनमीन अनवन अते बढ़लक उल्टे ओ धमकावे, अनमीन अनवन अते बढ़लक उल्टे ओ धमकावे, राष्ट्रपति शासन जन विद्रोह, राष्ट्रपति शासन जन विद्रोह, आकू के पाठ पढ़ावे चना जोर गरम, चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम। हो भैया चुप भऽ जा, चुप भऽ जा, देखो मेलकिनी सब अबै छै, मेलकिनी सब तुरंते बात कहि दैत रहै छै, हाल हाल अपना सब चना बनाबऽ लागा ना। हाँ बौआ ठीके कहै छा, तऽ मेलकिनी सब आतो तऽ फेर बात कहि देतो, चुप भऽ जा, चुप भऽ जा। गे देखी त, गे देखी त, गे चना बा सब कते बतियाइ छलै ओइठना, आ गे अपना दुनू गोटा के देखल को अबै तऽ चुप भऽ गेलै। गे चल न चनो खा ले बाकी बात ओकरा कहि के अबै। हां कते दिन भऽ गेलै बात करा, चल न कनि कहियो अबै छी किछो, त ओकरा से बात नहि कहै छी तऽ हमरो नहि मन भरै। हां हे ओहो सब नहि बुझै छी, कहाँ गलिए गलिए तते बजबैत रहै छै लोक के, से कान से कान पका दै छै। चना वाला तखन जे देखे छल दुनू गोटा के बतियाइ छल खुदुर खुदुर, अखन एलहुँ हँ तऽ कथी चुप भऽ गेला हँ। हौ चना बना के दात हमरा सबके देखियो केहन बनबै छै। आ सुना कनि ओहिमे मिरचाई कनि आ नून नीक से दिअ ह, हाथ है कंजूस तेल तऽ देबे नहि करे है गे। हँ देखै छी केहन बना के दै है, ओहि दिन खेने रहियै तऽ हमरा नहि निमन लागल रहै। हौ आइ कनिका निमन से बनबिहे की, आ नहि बनेबा तऽ हम नहि देबो ढौआ तौआ, पहिले निमन बनाब। गे दिया गे दिया कते करू कऽ देलकै चना वाला गे, बाप रे गे सब दुश्मनी निकालि लेलको गे, काकुरा ढुआने दे दे। हो भैया हो तो कते मिरचाई उरचाई धऽ देलक देखो तऽ, मेलकिनी सब तऽ सुसुआ गेली हो। कहाँ मिलेली बेसी, ठीके ठाक तो मिरचाई देलियै, कोनो बेसी कहाँ देलियै, मेलकिनी सब कहैत रहै छै कनि करगर से बना देते छै, कनिका करगर बना देलियै, मिरचाई कहाँ बेसी देलियै। गे चना वाला बुझा बाल्टी में पानियो रखने के चलते दौड़ गए गे, को कहलियै कनिका करगर बनावे ला सब मिरचाई धऽ देलको अपने में। गे आगे बड़ दुष्ट हाथ चना वाला गे दिया गे दिया। हो चना वाला हो पानि दा तऽ हो बड़ करू लागि गेल। ओ मेलकिनी किनी, हमरा बुझाइया अहाँ के मुँहे बिगड़ गेल हबा आ झूठे के तखनु से हमरा सबके डटने छी। चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम।